अभी हम वार्ड नंबर 27 और वार्ड नंबर 28 में ठाढ़ छी। एहि साइड अहाँके वार्ड नंबर 28 छै आ ओहि पार जे छै वार्ड नंबर 27 छै। और अहाँ सबके बता दी नगर निगम के एहन जे ई अहाँके वाटसन केनाल छै और देख सकै छी हम कहबै कैमरामैन के कनि आगाँ आबि कऽ देखेथिन जे ई मधुबनी के वाटसन केनाल छै और एकर जे ई दुर्गति छै लाखों लाख सालसँ हजारो हजार सालसँ हमरा लगैए एकर जे सफाइ एहि केनालके नहि भऽ पाबै। और अहाँ सबके बता दी अपन परिचय दऽ दी। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। जहाँ तक कि अहाँ सबके बतेने हो नगर निगम क्षेत्र के वार्ड नंबर 27 और वार्ड नंबर 28 में अखन छी और ई देख सकै छी जे वाटसन केनाल छै, ई जे केनाल के जे हालत छै कहीं ना कहीं वार्ड पार्षद 40 टा 45 टा वार्ड पार्षद छनि, नगर निगम बनलैए, नगर निगमके विकास हेबाक चाही से नहि भऽ पाबैए। आओर देख सकै छियै तऽ कचराके अम्बार सेहो लागल छै। एहि साइड नालाके एहि पार अहाँ देख लियौ, इहो साइड अहाँके वएह हालत भेटत जे एकर सफाइ हमरा लगैए 10 साल पर 5 साल पर अनगिनत साल पर जहियासँ मधुबनी बनलै हमरा नहि लगैए एकर सफाइ हेतै। आओर एहि कातमे अहाँ देख लियौ, एहि कातमे जे छै अहू कातमे एहन अथी छै, ई देख रहल छी जे एकर सफाइ नहि चलि रहल छै। कहीं ना कहीं आसपास के आदमी केना रहैत हेतै एहि बीच में देख सकै छी। और ना कोई एतऽ संसाधन छै। नगर निगम बनला 2 साल से अबो भऽ रहल है और लेकिन फिर भी मधुबनी के सफाई सुविधा जे छै कहीं ना कहीं बहुत गिरल जा रहल छै, स्तर मधुबनी के गिर गेलैया। आ देख सकै छी एहि जगह पर छी और जगह पर ई जगह चीख चीख के कहै छनि कहीं ना कहीं विकास, अगर विकास होय तऽ विकास रहतियै तऽ विकास ई स्वर्ग से सुंदर रहतियै, लेकिन एतऽ जे हालत अहाँ देख रहल छी बहुत ही बद से बदतर छै। मधुबनी नगर निगम बनला 2 साल भऽ गेलै और 2 साल में बहुत सारा विभिन्न योजना सब धरातल पर नगर निगम के एलैया आ कहीं ना कहीं एहि धरातल पर अखन तक किछु पता नहि चलैया जे नगर निगम की कऽ रहल छथिन। हमरा आश्चर्य लगैया आइ अगल बगल के आदमी केना रहैत हेतै जे एतेटा के भयानक गंदगी से भरल आ जतऽ तक अहाँके नजर पड़त पूरा कचरे से भरल छै। एहि नगर निगम के वार्ड नंबर 27 में छी, एम्हर वार्ड नंबर 28 पड़े छै और देख सकै छी एहिमे जे गंदा छै कहीं ना कहीं गंदा अपने आप में बहुत ही आसपास में शहर में मच्छर के जे प्रभाव एते फैले छै, साँझ भोरे के एते मच्छर काटे छै। कहीं ना कहीं सही बात छै, शहर के साफ सफाई सुविधा व्यवस्था प्रशासन के हाथ में नहीं, नगर निगम के हाथ में छै और नगर निगम अपन काम करबाक चाही जे एतऽ के काम नहीं भऽ पाबैया। देख सकै छी कोनो भी कोनो स्कीम चलै छै प्रशासन के, कोनो भी स्कीम नगर निगम के चलै छै ओ धरातल पर नहीं पहुँच पाबै छै। आ एतऽ के ई हालत देखा रहल छी। हमरा लगैया काल्हि के डेट में हम मधुबनी के और कोनो नगर निगम के क्षेत्र के हम देखा सकै छी और ई स्तर जे छै गिरल कहीं ना कहीं अपनो एक बेर देखल जाओ जे एहि जगह के की हालत छै। एहि जे केनाल छै मधुबनी के वाटसन केनाल एकरा कहल जाइ छै, जे मधुबनी के सूरी हाई स्कूल से लऽ के गांधी चौक होइत और अखन ई महाराजगंज चौक पर छी और महाराजगंज चौक से ई सीधे स्टेडियम रोड के जाइ छै। और ई जे केनाल के जे हालत छै कहीं ना कहीं अपने आप में बेकार छै। एतुका लोक सबसे जानकारी लेब आखिर उ सब आसपास जे रहै छथि तऽ केना रहै छथि, हुनका सबके मच्छर नहि काटै छथि और रहै छथि तऽ की केना दिनचर्या हुनकर बीतै छनि। आज कहीं से न कहीं सेहत के सेहो प्रभाव पड़ै छै एतऽ रहि के। और जहाँ तक कि हम मधुबनी के विधायक समीर महासेठ से फेर सेहो बात केने रहूँ पिछला बेर जे कहीं ना कहीं मधुबनी के जे वाटसन केनाल छै, किंग केनाल छै और राज केनाल जे छै ओकरो कहीं ना कहीं साफ बनबाक इच्छा होय और ई जे पूर्वसँ ई जे वाटसन केनाल छै एहि वाटसन केनाल के साफ सफाई हेबाक चाही। कम से कम महीना में एक दिन के सफाई तऽ जरूर हेबाक चाही जे ई वाटसन केनाल के जे हालत देख सकै छी। देखियौ ने दुनू बगल अहाँके घर घर के पाइप अहाँके निकलल देखाई देत एतऽ से और एतऽ से अहाँ जे छै रूस अमेरिका जापान जे शहर में बड़ा बड़ा शहर में एकटा शहर छै जे पानी के बीच चलै छै, शहर में नदी चलै छै और ई देख सकै छी एतऽ कोन नाव चलि सकैया और देख सकै छी एतऽ की विकास भऽ सकैया, कते विकास मधुबनी में अब तक विकास कते भेलैया। ई जे केनाल के हालत देख के अनुमान अहाँ लगा सकै छी। और एतबे नहि मधुबनी के ई एहन एहन केनाल बहुते अहाँके देखा देब, थाना चौक के भऽ गेल, सूरी हाई स्कूल भऽ गेल, गांधी चौक भऽ गेल, कहीं ना कहीं वाट्सअप आगे जाके स्टेडियम रोड पर सेहो अटकल छै, कार्य प्रगति पर नहि छै। काम भए के बाद ओ काम जे छै रोकल गेलैए। आओर देख सकै छी एतऽ के की हालत छै। एम्हरो हम देखा दै छी जे एम्हर जे हालत छै आओर आसपास के लोक सब द्वारा जे एतऽ गंदा कयल गेलैए। देखै छियै गंदगी साफ नहि होइ छै। वार्ड पार्षद महान छनि, हिनका की कहियौ। देखियौ एम्हर, देखियौ एम्हरो साफ सफाई के कोनो एहन व्यवस्था नहि छै। आओर देख सकै छी ई जे कुम्भी जे छै रातो रात एकदम भरल जाइ छै आओर कहीं ने कहीं रुकावट भऽ जाइ छै। आओर एहने एहने अपडेट आओर अहाँ सबके बीच लऽ के आयब। तब तक अहाँ वीडियो के शेयर करी आओर अपने आपके सुरक्षा रखी। बहुत बहुत धन्यवाद।